जय मिथिला, टिंकू झा। आइ साहरघाटमे हमसब एखन आबि एलहुँ हेँ आओर चाय पीबऽके मन भेल हेँ आओर एतुका चाय अहाँ सबके देखबै छी। देखियौ सुन्दर चाय। हमर नेताजी सेहो चाय पीबै छथि, भाई आनन्द झा। की यौ? चाइए पी कऽ तऽ मिथिला मैथिलीके प्रचार करै छियै। ओतेक ज्यादा सामर्थ्य तऽ हमरा सब लग नहि अइ। कप तऽ बड़ा सुन्दर अछि। ई कुल्हड़ छै। आँय? आओर हमर सबके सहयोग सब गोटा करू, मिथिला मैथिलीके समर्थन करू। 24के चुनावमे मधुबनी सीटसँ मजबूतीके संग सहयोग करू। गरीबक बेटा मिथिलाके लाल, आओर एहिबेर जँ संग देबै तऽ चुनावमे कऽ जेतै कमाल। देख लियौ, ई जे कूलरमे चाय अछि आ ई देखियौ रोहित बाबूके धकाधक कऽ रहल छै तऽ बजै किछु नहि छै, मुँह हाथके लड़ाइ चलि रहल अछि। अयो चम्मच, अयो चम्मच, अयो। की नाम भेल अहाँके? सुरेश सहनी। सुरेश सहनी जी, ई कहू, ई कपके आइडिया के देलथि? आँय यौ, कनि मारि कऽ बजबै ने। हाँ, लालू जी के आइडिया छै। देखियौ, आओर कनि नाम कहियौ अपन। हमर नाम सुमित झा भेल। सुमित। गाम बलिया। अच्छा, बलिया गाँवके। बलिया मिथिलामे बलिया गाँवके बहुत पैघ महत्व छै आओर बलिया मिथिलाके दिल छै। हृदय छै। दिल। जी। आ कूलरमे चाय कनि ओहो टेस्ट केहन छनि हिनका दोकान? मिला जुला के सब ठीक छै। आर हमर कहबाक की है, लोकसभा चुनाव आगामी 2024 के आबि रहल छै। मिथिला मैथिली खातिर जे लड़त, कोनो नेता है, हुनके अहाँ समर्थन करियौ, हुनके अहाँ वोट करियौ। आबि कऽ ठकि कऽ चलि जेता बाहरी, ठगा जायब। जेना ठगाइ छै तेनाही ठगा जायब। ताहि दुआरे वोट पर एजे आनंद कुमार झा। कियौ, मुस्कुराइतो छियै आ खाओ रहल छियै की? किछु बाजू, नाम कहियौ, परिचय दियौ। आशीष राय हमर नाम है। पंचायत नवकद्दी। हँ, बजियौ, की कहऽ चाहै छी? लोकसभा में आनंद भाई के साथ घूमि रहल छी अखन। देख लियौ, मिथिला के बेटा के सहयोग दियौ। हाँ, की नाम भेल? राजा कुमार सिंह। राजा सिंह जी, सिंह is king. की कहऽ चाहै छियै? चाय पीलहुँ? चाइयो पीलहुँ, अहाँ सबके लऽ कऽ तऽ घुमिए रहल छी। अच्छा। घुमाए रहल छी। की नाम भेलै चाचा, भैया? ए, हमर घर तऽ भेल नेपाल, नाम भेल राम स्वार्थ मंडल। हम मिथिलावासी। मिथिलावासी, हाँ। मिथिला के थाली, मिथिला के भोजन, मिथिला के कल्चर, मिथिला के बहुत बहुत चीज नीक छै। मिथिला मे मिथिला के भोजनो, मिथिला के थाली, मिथिला मिथिला के पहिरन ओढ़न, मिथिला के बाजन बाजा गाजन, गीत गान बहुत रसगर लगैया, बहुत झमटगर, बहुत नीक, प्यार रस जेना भरल रहैया कोनो चीजमे, तेहन मिथिलाके गीत गान सांस्कृतिक सब झलकैत रहैया। ताहि दुआरे नेपाल आ भारत दुनूके सम्बन्ध जे तेहने उ चीज तैयो सब झलकैत रहत। मिथिला जी। हमेशा मिथिला जतऽसँ जतऽ तक छै, जी। हर देशके हमेशा दिशा देखेलकैए ओ मिथिला। माँ सीता, बहिन जानकी, हमसभ माता कहै छियनि। बहुत आदमी कहै छथि, अहाँ माता किया कहै छियनि, बहिन किया नहि कहै छियनि? अपन समझ के बात है। जी, हेतै। तऽ धन्यवाद। हमर रोहित भाई, किछु बजै नहि छियै अहाँ। वो की कहता? वो कहता वोट फॉर एजे। देखियौ। Stand with Mithila, vote for AJ. Rohit भाई, कूलर के चाय के आनंद तऽ लेलहुँ, अहाँ बजलियै नहि, कूलर के चाय। जी जी, कूलर के चाय मस्त है। आर एनाही मिथिला मैथिलीके आवाज उठाउ, आगे बढ़ाउ। जे एते लोक सुतल छी कि मिथिला मैथिलीके महत्व नहि बुझि पाबि रहल छी, ओ महत्वके बुझियौ, बुझियौ, बुझबियौ। ई नहि बुझिकऽ घरमे बैसल रहू, दूसरोके बुझबियौ। आ ताहि दुआरे वोट पर एजे। आब एजे के फुल नाम की छै, ओ बादमे खुलत, लेकिन वोट पर एजे। रोहित भाई। किछु दू शब्द अहूँ बजियौ यौ, खाली खेबे के आँय? किछु बजियौ। लोकके बुझले छनि सब, एकेटा गप सब दिन की कहबनि, लोक अपने बुधियार छथि। कूलरके चाय पर किछु कहियौ। कूलरके चाय एक नंबर अछि। हँ, कूलरके चाय कनि एक नंबर। कूलरो दिखाबियौ। लिअ ने, कूलर लिअ, देखियौ। पीबू यौ, चाय। माटिके छै कि कथीके छै? बजै नहि छियै। माटिके। मिथिलाके माटि। हँ, मिथिलाके माटि। ई मिथिलाके भेल, देख लिअ, आ सुन्दर चाइयो देख लियौ, आ स्वादो बढ़िआँ छै। रोहित भाई फुल आनन्दी लऽ रहल छथि। एहिके साथ दोसर वीडियोके साथ पुनः किछु मिलब, ताबे जय मिथिला, विजय मिथिला।